ओते तऽ हे रहू ने कतऽ लए जाइ छह यौ ने यौ हे तेरी बाबा का टाइम कब मिलल की करना चाह दुआरे पे यौ ने हम ककरो खून केने छियै से नहि तऽ फेर दुनू बापूजी हिसाब की लगे ने बैठू नहीं बताब जेन जे तेन चाहे ने गाड़ी हे, सब ई 25 टा गाड़ी हमरा दुआर पर नहीं लगता है देखियो समझी तू उठा ना। हमर बेटा बड़का बिजनेसमैन यौ समझी समझी उठा ना हो ससुर जमे अच्छा ले ठीके छै बैठू अहाँ बैठू बाबू हमरा से कोनो गलती भेल छै हम एकटा बिजनेस बस का नहीं था तू हमरा छियै तो मां वएह बात कहैया 5 लाख। समझी देखियो हमरा कोन की चीज के- खोल के बजू हाथ हमरा सब पर कोन चीज के कमी कोनो न। छै नहीं कोनो चीज के भगवान हम हमें उ सोच के लोग हमरा बड बिगाड़ न छले कमी? लेकिन कुटुमैती अहाँके जगह जाय पर जाय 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 जगह पर भेल। देखै छियै नहि, हमर ढकार कहै के चुप मतलब ना मैं मान बड़का बिजनेस कर रहल छै कहै छह छहटा जेसीबी और अस्कावेटर 25 टा ट्रैक्टर ओते के कहने रहे के ले टका बड भए गेल गाड़ी में कने एक दे डूबि हाँ, ए रोड में काम करे काम करे छै रोड बनै छै ओहिमे पहिले कने की कहलकै 10 लाख टका जमा करऽ पड़तै। हाँ धरोठी राखऽ पड़ै छै ठेकेदारी लाइन में घर से लगेलियै 10 लाख टका ओहिमे नुकसानी एलै कहलकै 15 लाख ला राखऽ पड़तौ तब पूरा तऽ 15 लाख कोन बड़का भए गेलै सही में नहि भेलै। कोनो बड़का नहि कोन तू चुप रह 15 लाख कोन बड़का ससुर छेबे करो तैयो ओते काने चुप कहू समझी अहाँ समझी, बाप रे, कखन ओ समझी क्या काम कखनो पाछू नहि ना कखनियो ना किया तऽ हाथ पचारि के पैसा छिनने छै तऽ ई की बुझऽ गेलै बात नहि वएह कहलहुँ अहाँ कखनी पछाड़ी हटल नहि नहि हटबो नहि कर बाबू कखनो 50,000 टका तत्काली हमरा हाँ कहै छियै ने तोरा 50 मतलब वही खातिर 50 आ उ अहाँके बेटी ने फोन केने रहै कहने छलै वही कहलियै खातिर ओकरे बाबू के कहियो नहीं एहन समय में नहीं देखते तऽ कहिया देखते कहिया देखते माने लोगे सामने में देबै या कि चोरा ढुका कोनो बात नहि छै अहाँके संपत्ति अहाँके आन जमाइए बिरान के दै छियै टका के बात छै ने मेजमान घर दुआर तोहर छै कने कमजोर आ तोरा दुनू बाप के छै से जे बड़का डबल मुँह छै छै ने उ नहरो तोहरो रोडो ठीका तोहर- ठीका यार अहाँ बुझै वला पढ़ल आदमी लिखल यौ आब करबै की? नौकरी नहि भेल बिजनेस में लागल रहलै तऽ ओ दिअ नहि चिंता कर तू ससुर छौ ने तोहर अखनी छोड़ा कहले ससुर अहाँ किया ने कहै छियै बाप छौ तऽ दुनू गोरा बाप बाप के बदला बाप छौ कुर्ते लगा पोल नहि कथी लग दिया तऽ धिया कथी लग? धिया पुता भेल ने। हमरा दिअ ने पैसा बड़ी जरूरी की करबै यौ धिया पुता यौ समझी टका राखि कऽ की करबै आइ से पहिने देने रहियै ओ बाड़ी वाला बेच